प्रिय मित्र सब, आजुक वचन कार्यक्रम में अहाँ सबके स्वागत अछि। आइ हम मती के पुस्तक अध्याय 1 सँ संदेश सुनायब। मती के पुस्तक 1 अध्याय के 21 पद में कहै छै, ओ एकटा पुत्र के जन्म देती आ तो हुनकर नाम यीशु रखिहा, किएक त ओ अपन लोक सबके ओकरा सभक पाप सँ मुक्ति देथिन। ई वचन के संदेश ई अछि, यीशु के जन्म कोनो संयोग नहि छल, ई परमेश्वर के योजना छल। हुनकर नाम के अर्थ स्वयं उद्धारकर्ता अछि। मानव सभक पैघ समस्या पाप अछि आ ओकर एकमात्र समाधान प्रभु यीशु छथि। वएह अपना सबके पाप सँ मुक्त करबाक लेल जन्म लेलथिन। ई वचन सब अपना सबके जीवन के शिक्षा दै छै कि यीशु बिना पाप नहि मेटा सकैया। हुनका अपन जीवन में उद्धारकर्ता के रूप में स्वीकार करनाइ आवश्यक अछि। यदि अहाँ सब अपन जीवन में उद्धार चाहै छी या मुक्ति चाहै छी त आइए प्रार्थना करू कि प्रभु यीशु हमरा सबके जीवन में आओ और हमरा सबके पाप सँ मुक्त करू। ई वचन सुनाय में बुझाय में परमेश्वर अहाँ सबके आशीष दे। आमीन।